मैथिल सेवा संस्थान के बैनर में 2 दिवसीय मैथिल जनसंपर्क यात्रा सफलतापूर्वक निकालल गेल। दरभंगा स्थित श्यामा माई मंदिर परिसर से प्रारंभ भेल एहि यात्राक समापन रवि दिन सीतामढ़ीक पुनौरा धाम में संपन्न भेल। एहि यात्राक क्रम में मैथिल सेवा संस्थानक पदाधिकारी आ सदस्यगण 2 दर्जन से बेसी गांव में जा लोक से संपर्क केला आ हाथ से हाथ मिला मैथिलक दुख दूर करबाक आह्वान केला। जनतब दी जे मैथिल सेवा संस्थान शिक्षा, चिकित्सा, रोजगार, नारी सशक्तिकरण आ मिथिलाक बदहाल स्थिति सन मूलभूत समस्या पर निरंतर काज करैत आबि रहल अछि। एहि संदर्भ में संस्थानक अध्यक्ष दुर्गानंद झा सँ गप केला समदिया प्रतिनिधि मैथिल प्रशांत। नमस्कार मित्र लोगन, हमसब पहुँचल छी पुनौरा धाममे मैथिल सेवा संस्थान जे रथ यात्रा निकाललक है मैथिली मिथिलाके लेल, मिथिला जागरूकताके लेल। बहुत रास मुद्दा छै हिनका, जानब हिनके से मुद्दा सब जानब। अखन अपने लोकनि देख रहल छी समदिया.कॉम और एहिके मार्फतसँ अहाँ सबके वीडियो तुरंत तुरंत जे लोड हेतै, ताहिके लेल चैनलके सब्सक्राइब करी आ घंटी बजाबी। तऽ अभी हमसब अंतर्वार्ता पर जे दुर्गानंद जी, मैथिल सेवा संस्थान की छै? ई संस्था केहन छै? दरअसल मैथिल सेवा संस्थानके जे स्थापना भेलै से सेवा भावके कारण भेलै आओर एकर बहुत रास पीछामे कहानी छै। बहुत एहन एहन मैथिलके हमसब सेवा केलियनि जिनका आर्थिक रूपसँ कमजोर रहथि आओर गम्भीर बीमारीसँ पीड़ित रहथि। हँ, आओर जहन हमरा सबके संवाद भेटल कि एहन एहन मैथिल छै, तऽ हमसब जे हमरा सबके एकटा समूह रहै, व्हाट्सअप समूह रहै, ओहिसँ ई संस्थाके जन्म भेलै। व्हाट्सअप समूह पर जहन ओ समाद एलै तऽ हमसब ओहि आदमीके हेल्प केलियनि, मदद केलियनि आर्थिक रूपसँ या जे भी शारीरिक रूपसँ भेलनि। बम्बईमे रहथिन या केओ आदमी, दूटा एतऽ केस रहनि जे बम्बइएमे रहथि। एकटा बहुत नीक, नाम नहि लेबनि हुनकर, लेकिन बहुत नीक मिथिला मैथिलीके सेवक छथि, हुनको किडनीके ट्रांसप्लांट भेलनि, ओहूमे हमसब सहयोग केलियनि। आओर एकटा लड़का जे मुख्य सहरसाके जिलाके रहथि, हुनका लेल हमसब एहि संस्थाके स्थापना भेलै। संस्थाके स्थापना भेलै तऽ हुनके केस पहिल एलै तकर बादसँ। आओर ओहि दिनसँ हमसब एकरा बना लेलियै जे हमसब किया नहि एकटा अथी बनाबी, संगठन बनाबी, जकर काज होइ कि एहन एहन मैथिलके पीड़ितके हमसब आर्थिक रूपसँ सेवा करियनि या किछुके गाइडेंस नहि भेट पबै छनि जे कतऽ जाय। मने प्रमुख शहर सबमे अगर हुनका रेफर कऽ देल जाइ छनि, दिल्लीमे, बम्बईमे, कि अहाँ जाउ। कहबाक अर्थ छै जे मुख्य फोकस अहाँके सेवा। मैथिलके सेवा भाव और हमरा सबके मुख्य मुद्दा। कहियो समय भेटत तऽ फेरसँ बातचीत करब अहाँ संगे। जी। लेकिन अखन जे ई अहाँके रथ यात्रा छलै जे शक्ति स्थल से शक्ति स्थल धरि, मतलब श्यामा काली मंदिर से लऽ कऽ जानकी के प्राकाट्य स्थली तक एलहुँ हेँ, की उद्देश्य छलै एकर? ये हमरा सबके उद्देश्य छलै जे मिथिलाञ्चलमे रहऽवला जे मैथिलीके बिसरि रहल छथिन, हमसब जे अप्रवासी मैथिल छी ओ मिथिलाञ्चलके तरफ ज्यादे फोकस करै छियै। बनस्पति मिथिलाञ्चलमे रहऽवला मैथिल जे मिथिलाञ्चलमे रहै छथिन, ओ अपना चीजके बिसरि गेल छथिन। हुनका आब हनुमान जकाँ जगाबऽ पड़तनि, जेना हनुमानके जगाबऽ पड़नि। जामवंत चाही। जामवंत चाही। तऽ हमसब ओहिके चलते यात्राके निकाललियै कि हमसब चलू, हुनका सबके अपन जे शक्ति, अपन जे माटि पानिके अथी छै, महत्ता छै, से बताबी जे बिसरि रहल छै। आबऽ वाला पीढ़ी ओहि चीजके नहि जानि रहल छै या ग्रामीण क्षेत्रमे जे छथिन ओहि चीजके नहि लऽ रहल छथिन, जाहिके कारण पलायन बढ़ि रहल छै, बहुत किछु बढ़ि रहल छै। ओहिके जागरूकता करैत हमसब दरभंगा श्यामा माई मंदिरसँ सीतामढ़ीके पुनौरा धाम तक एलहुँ। बहुत बहुत धन्यवाद दुर्गानंद जी। छलथि हमरा सबके बीचमे दुर्गानंद झा। तऽ अपने सब अंतर्वार्ता देखलहुँ और अंतमे फेर जाइत जाइत कहै छी जे चैनलके सब्सक्राइब करी और तुरंत तुरंत वीडियो, टटका टटका वीडियो के लेल घंटी के बटन दबाबी। नमस्कार। जनसंपर्क यात्राक समापनक उपलक्ष्यमे एकटा भव्य मैथिली कवि गोष्ठीक आयोजन पुनौरा धाममे कयल गेल छल, जाहिमे मैथिलीक चर्चित कवि कमलेश प्रेमेंद्र, सुमित गुंजन, अक्षय आनंद सन्नी, वाचस्पति ठाकुर सुजीत, राघव रमन, मनोज कामत, प्रियरंजन झा सहित दर्जन भरि कवि अपन काव्य पाठ केने छलाह। मंचक संचालन मैथिल प्रशांत द्वारा कयल गेल छल। सीतामढ़ीसँ सहयोगी मैथिल प्रशांतक संग समदिया.कॉम लेल हम अक्षय सन्नी।